साइंस खत्म छै तऽ भगवती शुरू तऽ भगवती शुरू छथिन। ई अहाँके ठाढ़ीके प्रसिद्ध अहाँके परमेश्वरी स्थान। मैयो पोखरिसँ पहिले अहाँके बर्तन निकलै छलै। बर्तन जेना मानि लिअ जे कोनो राह बटोही एला, ओ पूछत माता रानीके आबिके कहलखिन हे माँ हमरा फल्लाँ बर्तन चाही, तऽ ओ बर्तन बीचसँ आपरूपी निकलै छलै आओर दहलैत दहलैत साइडमे कछैरमे आयल। ई पूरा कमलके फूल छै। जूम करब आओर बढ़िआँसँ देखियौ, ई कमलके फूल परमेश्वरी स्थान के पोखरिमे। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी 70 किलोमीटर 60-70 किलोमीटर दूर ठाढ़ी परमेश्वरी स्थान। बहुत लोकके बुझल हैत, बहुत लोकके नहि बुझल हैत। चलू कोशिश करबै जे ओतऽ जे पुजगरी छथिन जान पहचान अइ हुनकासँ डिटेल बढ़िआँसँ सेहो ली और मन्दिरके दर्शन सेहो कराबी। ई अहाँके परमेश्वरी स्थान ठाढ़ी देखियौ, और हैया परमेश्वरी मंदिर देख सकै छियै, देखै छियै। और हैया एतऽ दर्शन एतऽसँ अहाँ कऽ सकै छी। 1 बजे दिनमे एक पट बन्द भऽ जाइ छै मैयाके। ई अहाँके ठाढ़ीके प्रसिद्ध अहाँके परमेश्वरी स्थान परमेश्वरी मैयाके अहाँ दर्शन। ई देखियौ श्रृंगार इनकर अहाँके अड़हुल फूलसँ एखन भेल छनि, कते सुन्दर छै, बहुत सुन्दर लागि रहल है ई देखैमे। देखियौ हैया कते सुन्दर लागि रहल छै। ई बहुत अहाँके प्रसिद्ध छथि एम्हर। अगर अहाँ सब आयल छी कहियो तऽ बताउ, और अगर नहि आयल छी तऽ निश्चित आउ ठाढ़ीमे परमेश्वरी स्थान एक बेर आउ, बहुत सही जगह छै। अहाँ सबके एतऽ एकटा चीज देखबै छी, ई पोखरि छै, साफ नहि छै लेकिन एतऽ बहुत बढ़िआँ चीज छै एकटा। अगर साफ नहि छै तकर बावजूद कमलके फूल एते सुन्दर छै एहिमे, हमरा बहुत नीक लागल, हम दूरसँ देखलहुँ। ई तऽ दुखद गप छै जे ई पोखरि अहाँके मेंटेन्ड नहि छै, घाट बना देल गेल छै और घाट अहाँके देखरेख एकर नहि छै बढ़िआँ। देखियौ बहुत अंडर रेटेड छै ई सब, जते प्रसिद्ध छै परमेश्वरी स्थान ठाढ़ीके ओहि ज्ञाने अहाँके एहिठाम ध्यान नहि देल जाइ छै से कहि सकै छियै। और सब गोटा जनिते हैं परमेश्वरी स्थानके। देख लियौ पोखरिके हालत देख सकै छियै, पूरा जलकुंभी मलेरिया जे सब होइ छै, मलेरिया तलेरिया जे कहै छै अपना मिथिलाञ्चलमे अलग अलग प्रकारके। पोखरिके अहाँके देखियौ गन्दगी बुझाइ छै, पोखरि लागै छै फील्ड छै, पानि छै नीचाँ, लेकिन अहाँके हम कमलके फूल देखबै छी से एहिठाम छै। ई पूरा कमलके फूल छै। जूम करब आओर बढ़िआँसँ देखियौ, ई कमलके फूल परमेश्वरी स्थान के पोखरिमे पूरा कमलके फूल छै। हम आओर जूम करै छी जे बढ़िआँसँ देखा जाय। देखियौ सबटा कमलेके फूल छै। इएह टा ई पोखरिमे नीक छै, बाँकी पूरा पोखरि कचरा भेल छै। पूरा पोखरि लगिते नहि छै, पोखरि एकदम गन्दा छै, एते पैघ पोखरि छै। रकबा अहाँके बढ़िआँ छै पोखरिके, आरामसँ 2 बीघाके आसपास हेबे करतै, 2-2.5 बीघाके पोखरि आरामसँ हेतै, ओहिसँ बेसियो भऽ सकैए, 2 तऽ हेबे टा करतै, लेकिन एकर मेंटेनेंस जीरो। तऽ अखन हम परमेश्वरी स्थानके जे बाबा छथिन जे मतलब मैयाके सेवामे हरदम लागल रहै छथि, हुनकासँ गप कऽ रहल छी। ई परमेश्वरी स्थान तऽ हम कहबे केलहुँ हेँ जे जते भव्य छै, जते एकर नाम छै, ताहि ज्ञाने एहिपर ध्यान नहि देल जा रहल छै, देबाक चाही, बाँकी अपन अपन स्वेच्छा छै लोकके। एतुका इतिहास मतलब हमरा अहाँ कहि चुकल छी पहिले, लेकिन एक बेर आओर कहियौ, कियाकि हमरा बुझाइए जे मिथिलाञ्चलमे 90% लोकके नहि बुझल हेतनि जे ई किया प्रसिद्ध छै आओर एकर इतिहास की छै। सबसँ पहिले जय माता रानी कहलहुँ। हुनकर भगवतीके मेन भगवती लगसँ भगवतीके मेन इतिहास ई छनि, एतऽ हिनकर हिस्ट्री औरंगजेबसँ भेटल छनि, औरंगजेबसँ भेटल छै। औरंगजेबसँ कते हजार साल पहिले, लाख साल या की साल पहिले छथि ओ खुद अपने जनै छथिन भगवती। बुझल केकरो नहि, ओ बुझल किनको नहि छनि। औरंगजेबसँ हमर पिताजी आ ओहि टाइममे रेल मंत्री छलथि ललित बाबू, ओ दुनू आदमी अहाँके हिनकर हिस्ट्री खोज केलखिन। एतऽ प्राप्त भेलै जे कि ओतऽ ओहि टाइममे अहाँके स्वर्णके दक्षिण कालीके 2 फुटके मूर्ति छलखिन सोना, हँ सोनाके। जतऽ अहाँके पिंडी स्वरूप भगवती देखै छियनि ओहिठाम सोनाके दक्षिण कालीके मूर्ति छलखिन। तऽ औरंगजेब जहन मंदिर ध्वंस करऽ लागल छलै, बहुत ठाम केने छै, प्रमाण तऽ एखन फिलहाल भेटिए रहल छै पूरा भारतमे, तऽ ओकर सेना ओहू जगह पहुँचल छलै। ओहि जगह पर पहुँचलै लेकिन आपरूपी ई मूर्ति की भेलै तऽ अन्दर चलि गेलखिन, धरतीके अन्दर चलि गेलखिन। बहुत अपन ओ खुनलखिन तुनलखिन किछु केलखिन, लेकिन एतऽ किछु ओकरा प्राप्ति नहि भेटलै। ओ निराशा हाथ लागि कऽ ओतऽसँ चलि गेलै। ठीक छै, गाँववासी पूरा उदास भऽ गेला जे कि नहि आब तऽ भगवती रहली नहि, तऽ पूजा किनका करब जाय। उदास छलियै सब आदमी। आ हम पुश्तैनी आबि रहल छी, केओ हमरा रखने नहि छथि, तऽ हम पुश्तैनी आबि रहल छी, भगवतीके सेवामे छी। कोनो हुनकर पुजारी कहीके हकदार तऽ नहि छी, लेकिन सेवामे छी। सेवक भेलियनि अहाँ। हँ, सेवामे छी लागल। तऽ पूजबमे किनको सपने देलखिन कि नहि, अहाँ सब पूजा जहीठाम करै छी, हमर पूजा हमर ओहिठाम करू। पहिले हम आकारमे छलहुँ, आब निराकार पिंडी स्वरूप अंकुरित भगवती छथिन, ना कि स्थापित छथिन। कि हुनका स्थापना नहि केने छथिन। अंकुरित छथिन। अंकुरित भगवती छथिन। आपरूपी अहाँके अंदर से अंकुरित मतलब यह भेलै स्वतः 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 आप जमीन से अहाँके निकलखिन, अहाँके जमीन से उत्पन्न निकल, हँ, भेल। जमीन से निकलल छथिन अहाँके, अपने उत्पन्न छथिन। तऽ अंकुरित भगवती छथिन। आ रहल हिनकर हिस्ट्री, अनेक हिस्ट्री छनि हिनकर। हिनकामे की कहब, एक से एक हिस्ट्री छनि। तऽ हिनकर कहानी एक से एक छनि। आ ई पोखरि के एहन एकटा अहाँ कहानी हमरा एहन बतेलहुँ। एहन छै जे कि 20-20 साल भऽ गेलनि हेँ, आ डॉक्टर हिनका निर्देश देने छनि, माता रानी संतान देलखिन हेँ। ओ साइंस एतऽ खतम छै, एतऽ भगवती देलखिन हेँ। हिनकर एक से एक लीला छै। एतऽ साइंस खतम छै तऽ भगवती शुरू एतऽ छै। भगवती शुरू छथिन, एतऽ माता रानी आ ई शुरू। जे पोखरि हेतै ई पैघ वाला, कनि ओहो देखा देबै। ई पोखरि के इतिहास की रहल छै? ई गन्दा किया छै? हमरा ई सवाल उत्पन्न भेल है, तहन अहाँ बतेलहुँ हेँ जे की छै, तऽ की एकर इतिहास रहलै? हिनकर इतिहास मैयो पोखरिके, मैयो, हिनकर सबसँ पहिले हिनकर नाम छनि मैयो पोखरि। मैयो पोखरिके इतिहास इएह छनि कि ओहिमे अहाँके महाजाल जाल ओ सब किछु नहि खसै छै, ताहि कारण जे छै से सफाइ साफ सफाइमे कनि अथी छै अहाँके। किया नहि खसै छै सेहो बता दियौ। हँ, ओहि दुआरे अहाँके हिनका ओहिमे मैयो पोखरिसँ पहिले अहाँके बर्तन निकलै छलै आ हिनकर वाहन पारा निकलै छलखिन। बर्तन जेना मान लिअ जे कोनो राह बटोही एला, ओ पूछल माता रानीके आबिके कहलखिन, हे माँ, हमरा फल्लाँ बर्तन चाही, तऽ ओ बर्तन बीचसँ आपरूपी निकलै छलै आओर दहलैत दहलैत साइडमे कछैरमे आयल। ओ राहगीर जे छलखिन भी ओ लै छलथि, पकबै छलथि, बनबै छलथि, अपन खाइ छलथि, फेर माँजिके दऽ दै छलखिन, फेर बर्तन आपरूपी अन्दर चलि जाइ छलै। गे एक दिन एकटा बटोही हुनका लोभ जागि गेलनि, ओ बर्तन लऽ कऽ आगाँ निकलखिन। भगवतीके किछु दूर पर सीमा छनि, ओ सीमा लग ओ क्रॉस केलखिन। ओहि दिन बर्तनो बिला गेलै, आदमियो अहाँके माता रानीके दरबारमे चलि गेलखिन आ ओ जे छै से ओहि दिनसँ निकलनाइ बन्द भऽ गेलै। भगवतीके वाहन पारा निकलै छलखिन रातिके 12 बजेमे। ग्रामीण, बहुत ग्रामीण एहन छथिन जे कि सुनै छलखिन ई हिनकर तऽ मतलब आवाज। अहाँ कहलहुँ हेँ जे एखनसँ 50 साल पहिले तक ई सब जी। चीज छलै? जी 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 जी, 50 साल, हाँ, 40 साल मानि के चलू, 40 साल पहिले तक चली ई चीजके। पारा निकलै छलै? हाँ, 40 साल पहिले तक निकलै छलखिन। सुनैए तऽ हिनकर एज कते हेतनि, ई सब देखने छथिन। तऽ ओ 40 साल पहिले तक के ई छै घटना। ओ निकलै छलखिन, अपन भगवतीके वाहन छलखिन, चढ़ै छलखिन। ग्रामीण कोनो आबिके उपराग देलखिन भगवतीके जे कि अहाँके वाहन हमर धान खा लेला। तऽ ओहि दिनसँ भगवती पारा निकलनाइ बन्द कऽ देलखिन आ हिनकर वाहन निकलनाइ बन्द भऽ गेलै। पाराके मतलब शरीर पर बहुत अहाँ कहलियै जे बहुत आभूषण रहै छलनि, मतलब एकटा जतेक आब बता नहि सकै छी कि ततेक हुनकर ओ जहन निकलै छलखिन तऽ ओ आवाज निकलै जहन छलै। भगवतीएके छलै। हँ, ओ झनर झनर आभूषणके झनर आवाज झनर अबै छलै। आभूषणके आवाज बिल्कुल झनर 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 करै छलखिन, लेकिन ओ भगवतीके उपराग देलखिन, ओहि दिनसँ ओ चीजके बन्दी भऽ गेलनि। आ जाल किया नहि खसै छै, तऽ किछु टाइम पहिलुका छै अहाँके पिताजीके एकटा ओ एस पी साहब छलथि मधुबनीमे, बंगाली छलखिन। ओ एलखिन अहाँके पिताजी लगमे, मतलब हिनका की हिस्ट्री तिस्ट्री दुनियादारी कहलखिन। कहलखिन, नहीं, ऐसा नहीं होता है, हम इसको नहीं मानते हैं। जाल गिराएंगे। हाँ, हम जाल गिराएंगे। पिताजी लगमे एलखिन, पिताजीके सारा पुछलखिन, पिताजी सारा वृत्तांत हिनकर सुना देलखिन हिनका जे एना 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 मैयो पोखरिके अहाँके उल्लेख छै। तो कहलखिन, नहीं ना बाबा, मैं भी माँ काली का भक्त हूँ, ऐसा नहीं होता है। बाबू कहलखिन, हमें बताना था, हमने बता दिया, जो इच्छा आपकी हो कर। तऽ गंगद्वार गाँव से किछु मलाह लऽ कऽ गंगवारि गाँव अहाँके पंडौल के बगल में छै, छोटे सन गाँव है ओतुका। हम बता दी, दुर्गा पूजा बहुत प्रसिद्ध छै, दुर्गा मंदिर। ओहि गाँव के मलाह किछु सहनी सब जे छथिन से सब आयल रहथिन। हँ, ओहि मतलब पूर्वजमे छलखिन अहाँके, तऽ ओहि गंगद्वार गामसँ अहाँके मलाह सब सब आयल छलखिन। ओ गंधवार छियै, ई गंधद्वार दऽ कहै छै। गंगद्वार, गंगद्वार। हमर कंफ्यूजन भेल, गंधवार इम्हरे के छनि, ओ गंधवारी छै, ई गंधवार छै। हँ, गंगद्वारके जे छै से एलखिन तऽ एस पी साहब अपनो ठाढ़ छलथि। ई पोखरिमे जाल खसेलखिन। जाल खसला बाद आधा पोखरि तक जाल जहन एलै तऽ जिनका जे भी सम्बन्ध छलनि अहाँके, केओ कक्का, बाबा, नाना, पिसा, जकरा जे सम्बन्ध छलै, जेकि गाम ओहि दिन हिनकर सबके अहाँके पूरा आगि लागि जतेक गेलखिन सब जतेक आयल छलखिन एतऽ अहाँके, जतेक आदमी सम्मिलित छलथि अहाँके जाल खसबैमे, सब समाप्त भऽ गेलै। सब मतलब ग्रामीण हिनकर अहाँके जे छै से आगि लागि के सबक घर नष्ट भऽ गेलनि। ओ यहाँ सब जाकऽ पतो कऽ सकै छी। हाँ, इतिहास आराम छै से अहाँ एकदम पता इतिहास में इतिहास में सच्चाई जाके छै। पता कर सकै छी गंगद्वार गाँव से कि एना एना परमेश्वरी स्थान गेल छलै अहाँ सबके बाबा या परबाबा, तऽ की भेल छलै। तऽ अहाँके जे भी बुजुर्ग हेता ओ चीजके हिस्ट्री अहाँके सुनेता। ई चीजके एखन उल्लेख तखनो भेटत गे अहाँके ई चीजके हिनका लग गाँवमे। तऽ ओ ओहि दुआरे ई जाल ताल नहि खसै छै। हँ, बंसी से अहाँ मारि सकै छी या जेना भगवती माछ खूब छै। हँ, माछके तऽ कोनो अन्त नहि छै। आइ तक केओ देलखिन हँ नहि माछमे। आब स्वतः हो। हँ, आइ तक केओ नहि देलखिन, कोनो जीरा नहि पड़लै हँ। परमेश्वरी स्थानमे अहाँके बेसी चीज स्वतः भऽ रहल छै एहिठाम आओर बहुत भव्य है। हम एकेटा चीज कहब जे बाबे रहै छथि सेवामे आ इनकर दीदी छथि, दीदी दीदी छथिन, एखन पूजा करैत है। कखनो अहाँके अगर अंधराठाढ़ी अबैके मौका भेटै तऽ एतऽ निश्चित आबी, आ नहि तऽ प्लान कऽ कऽ आबी, एक बेर आउ। बहुत भव्य जगह छै, शान्त छै। अगर नहि आयल छी, बहुत गोटा अयले हैब, अखन हम जेना अयलहुँ हँ एतेक दूरसँ, मोटा मोटी हमरा बुझाइ 50 किलोमीटर 60 किलोमीटरसँ, तऽ एतेक दूरसँ अहूँ तऽ 100 किलोमीटरसँ आबि सकै छी। कखनो अहाँ जाइत रही अगर पूर्णिया तुर्णिया रोडमे तऽ एम्हर आबि कऽ एक बेर दर्शन करू निश्चित भगवतीके। बहुत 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 धन्यवाद, एते समय देलियै अपने जय माता। आओर एते जानकारी मिथिलाञ्चलके लोकके नहि हेतै। परमेश्वर स्थान सुनने हेथिन, लेकिन एकर इतिहास अहाँ तखन 5% बतेलियै, जी, जी, जी। लेकिन ओहो जानकारी नहि हेतै। ई बहुत जरूरी छै। आउ, ई पोखरिो एतऽ जीवित अइ, मन्दिर तऽ छैहे, बहुत दिनसँ जे ककरो बुझल नहि छै। निश्चित आउ एक बेर आओर दर्शन करू भगवतीके। जय माँ भगवती। तऽ भऽ गेलै परमेश्वरी स्थान, माँ परमेश्वरीके दर्शन ठाढ़ीमे। अहूँ सबके मौका लगायब तऽ आयब जरूर।